तरकारी आ एकोटा गहिकियो ने आबै छै बोनियो ने भेल छै। कथी बेचै छी? देखै नहि छै की बेचै छियै? कोबी छै, बैगन छै, प्याज छै, टमाटर छै। की चाही तोरा? नहि से तऽ चाही। कथी लेबऽ? ई कथी छियौ? बैगन। महंग दुबरायल लगै छौ। एहिमे ने खाद नहि देने छै तोरा दुबरायल छै। नहि रे, ई टिर्रा गेलो केना? तू लेबऽ कथी हो? हे तेरी के, सस्ता जहाँ देबही सएह लए लेबै, हमरा कोनो लै के रहैया। लए ने बैगन, 20 टके किलो छै। 20 टका किलो वएह दुबरालहा बैगन लेबो? महंग सुखा गेल छौ। अच्छा, हरियर हरियर कोबी लए ले, ई छै 50 टके किलो। ओ कै टका दै छी? 50 रुपया, ताजा छै। आ एकर ई गाड़ि काटि देबही तऽ कै टका देबही? नहि, हम तऽ एहिना आनल एहने बेचबै। ता तोहाँ जहिना आनली तहिना थोड़ा हम लेबो। आ हे उ कथी? कथी छौ, टमाटर? हाँ। ओकर की भावमे छौ? 20 रुपये पाव। ओहो मुलका लाल भए गेल छौ। कथी लेबो? दिमाग किया चाटै छौ? हे, देखै छियै तो ने तब लेबो कि ओहिना लए लेबो? कथी छियै देखै वाला समाज? देखै छियै ई कए दिन के करेला? ओ कतऽ से कोल्ड स्टोर से उठा कऽ आनने छी? हँ, ओकर 4 दिन भए गेल छै, सुखा गेल छै। तऽ घरोमे खा लेबही रान्हि कऽ से नहि जो ई एहिठाम देखबै लए आबै छी। है, ओ तऽ हमर पप्पा राखि देलकै। देबही तऽ ई कोबी दही ने। लिअ ने तऽ, कते देबऽ कह? कते हेतौ ई सबटा? सबटा 3 किलो। दए दही, सब लए लेबौ। 50 से कम नहि देबऽ। हे तेरी, कनियो कम करबही तब ने। ले ने, 5 टका कम करि दो, भेलै ने? नापि दिअ। ई कथी छियौ? मरचाइ। एकरा की करै छै? मन तऽ करै छै कि कोबी लए कऽ कपारी फोड़ि दी। कोबी से कहीं कपार फुटले है? कथी कर, तरजू से फोड़िया? दिमाग खराब कर छै। लेबा तऽ ले, नहि लेबा तऽ जाय तऽ से लै वाला लक्षणे नहि छै। ले ये खातिर आयल छियै कि जाय ले आयल छी? झोरा नहि देखै छी? तऽ कहाँ कहै छौ नाप? जा देबो झोरा मारने नहि चल जाइत रहो। हँ, कथी छियै सस्ता वाला बाप? हमरे चौक पर आबि कऽ एकदम से फटार फटार बजी। नहि लेबा तू जाय तऽ से, हमर माथा दुखा रहल छै। लाबि देबो 20। कथी ला से? माथा दुखाइ छौ तू तऽ चल जब अपने ठीक भए जेतै माथा गरम। एकर मिला कऽ कही ने, केना कऽ देबही? भए गेलै फाइनल, 50 से कम नहि देबै, जा। मिला कऽ एकटा बना कहूँ, लोग भी बाजबिही नीकसँ तब ने गहिकी एतौ। तू सुनबे न करै सब, कहली तऽ 45 कहलियै तऽ काका। आब कते कम कर? हँ। बड़ी गड़िया के तरकारी ले जी। तरकारिए खातिर देखी ने कतेटा झोरा ने पैसा। ए तऽ एक घंटा से तरकारी ले छी। लेबो करतै तब ने। बात भाषण नहि छोड़ि बुझै छी तो तरकारी किन भी आइ काल्हि जे नहि देख कऽ किन भी तऽ पीलू रहै छै कोबी मे। ओते काल से देखै छी, तोहर बात हम नहि बुझै छियै। पैसा लगै छै तऽ देखबही ने। ओते काल से देखतै? कते काल भेलै? एक घंटा तू एहिना। एहिठाम तऽ तहूँ 2 घंटा लगा के जेबही, हम बुझै हमर बात छियै। छोड़ ने तू। हमरा मे की भेल? हमर बात तू कथी लए पकड़ै छी? नहि नहि, हमरा मे की भेल छै? तू बूढ़ छी ताहि दुआरे कहै छी। बूढ़ भेल जे की भेलै? दूर भए गेलियै? तोरा दूर नहि भाग। भेली। हौ। हे, चुप, मुँह मुँह भंग खाइए। ए, दियो अरे, क्रियम दे, मुड़िए फोड़ि दे तोरा। रहू ने बा, एकरा ले रहू जा तो एहिठमा से। ई सब लै वाला छियौ? तू लै वाला छ पहिले। तऽ? दिमाग खराब कर तक ले जा ना एकरा। रह, के रह। छियौ? एक घंटा पहिले से काकी दिमाग ओहिना खराब। छरपटाइ छै, तरकारी लाके नहि ले, तरकारी लाके काकी नहि के ले। लगल छौ की? काकी के तऽ ओहिना जाइ छै लग वहाँ कल वहाँ पानि तरकारी झोरा आ झोरा। तोहाँ जे छै से एहिना एक घंटा से तू छुपबे करै छी सामान के, तब लै बिहार छी। छै मुँह मे लगेते। भाव देखै छी। दही ने। कहलियै तऽ 45 से कम नहि हेतौ। कहै छै 45। हँ। ठीके तऽ कहै छौ, कोन बेजा के? मिला के 100 टका छै आ ओ 45 टका दै छौ, तोरा तऽ की कमै छी तू? कही 5 टका छोड़ि दे। हम कहबो, रह रह, हम कहै छौ ताबत तू ले आबै छी हम कने। दही ने भऽ जाइत हेतै। न, पहिले पैसा दे तब। तू लै वाला लक्षण के घर नहि मे छौ। जे भात आगाँ निकाल जाइ छियै। रखलियै। हँ तऽ तू भागियो जेबऽ, कोन ठीक नहि छै। तऽ अखनिये गेलै तरकारी लए, कखनी कहाँ गेलै तऽ हमरा भातो सरा से गेलै। देखियौ ने आ हम भूख प्यास से आदमी एकदम मरि रहल छै। दही ने ओहिना। पेट मे घाव घाव। तोरा की भेलो गे? तू एहिठाम के चिचियाबे, तोरा की भेलो? की भेलो? ए, ई तरकारी लए अखनिये पठेलियै तऽ मने भातो सरा गेलै, मार फेंक देलियै बाड़ी मे। अखनिये तरकारी लए पठेलियै। ए, तरकारी लै छी कि तरकारी के लेहारै छी? तरकारी आँय? वाली अखनी एलै या। कखनी? झगड़ा कर। ए, चुप रे, मार 4 घंटा। आ, चुप भाइ। दिमाग 4 घंटा भेलो, कतऽ छलियै? ऊ कतऽ छलै? ऊ दोकान लए कऽ अखनी ए, एलै। उ कतऽ छलै? उ तऽ तरकारी बेचै छै, तू कतऽ छली? तरकारिए लए कऽ अखन एलै। एहिठमा छौ, हमरा दिमाग चाटे छै, लए जाओ एकरा। की कहै छौ? तरकारी केना, ई केना, ऊ केना ऊ केना केना करबै? खाली पुछबे ना करै की? ने डराइ क्या गेली हँ तू कहली हम लगले आबै छै तऽ हमरा भात तरकारी सब सरा गेलै ओकरा तो छुच्छे भात निका रखने छै कोल्हा माछ भर भर लगै छै तऽ केना एहिमे करबै? तू बिढ़नी जकाँ नाचै तब केना करबै तऽ? आगे रामचंद्रा जाके कहल हमर नाच नहि देखने छी ने तू नहि देखने छी देह सँ डर सँ हर हर काँपै छै दही ने गाय कोनो मुनसा नहि छै दही देखी तऽ झोरा झनकी जाओ ना जाओ की गेली आब वो खराब दिमाग दिनो खराब भए गेल हमर। नहर से ओना खसि पड़तौ खाली है एकर काम काले के उल्टा उल्टा के फेकल झोरा नहि देलियै तऽ फेर कर चुप दे तरकारी ले पठल जो कहल तरकारी वाली के मुंह लोग देखै छै चुप ना चुप ना गलत नहीं उठा नहीं लेबै तरकारी चुप ना कथी ला उठेबै से काका हां समाचार छौ ठीक की बढ़िए छै कोना चली लोक चलाबै वएह तऽ हम कहै छियौ छौ ने ठीके समाचार जो ना तू अंगना हां बढ़िए छै बुझली काकी की हां बाबा की ओहि तरकारी वाली के लाइन मारै छौ के सुनहा ना कहै छी किछु पहिने अकरा 3 घंटा भेलक ना ओहि तरकारी वाली के लाइन मारै छौ हम भात नहीं देखै छी नाक कते जोर से फलकै छै घोसिया ने करा घोसिया ने। कते घोसियबै घोसिया ने। घोसियन कह दू बेर बुझली काका हाँ। जो ने लिया तरकारी जो जो नहीं दे दे ने बैठल भागी छै तो त से कह जे भाग जो कपार मुड़ी फाड़ दो भागे तो से दिमाग खराब देखा भए घुर गेल घुर जाइ छै रोन तरकारी घुर घुर जाइ छै तरकारी घुर घुर जाइ छै तरकारी वाली तऽ कहै छै घुर घुर जाइ छै देबही कि चल जेबो कथी बीस बदल काकी हाँ, हाथ तोड़ लगे ना के साल काबै ले गेली वएह कहलियौ तरकारी ले ने जो तू जो ना अंगना तरकारी आने तब जी अखनी वो लगत ध्यान तक तू देखी दे देखी दे नहर में खसब लोग देखै छै तू तरकारी ले काका तू तरकारी ले तरकारी ले गे दे गे तरकारी ले। जो नसीब हम लै छै देखै छी ना कपारे फाड़ दो भागे तो से तरकारी ले गे दे गे तू तऽ तरकारी वाली दिस ताकै छी, तरकारी के ताकै छी अपनो मारै छी आ लोगो से मारि खेबै छी मारि खिबै छी चल आइ घर में तोरा चल ना तोरा घर में सीध करबो जाए तू छोड़बौ नहीं ककर मुंह देख के उठल रही हमर दिन खराब कर देलक पागल सब कोन का आदमी सब चल आबै छै दुकान में।